खाओ ना, खाओ ना समझी। आ ये आँय। ई कुत्ता न है जे एलियै मुँह ऐठ करल आ दिन में भात नहीं खैती। हाँ, अखनी मरवा ऐठ करवा ला कहलियै भात खोइ करै छी। कनि घुसक जाउ ना, 5 आदमी सहयोग। अरे छौरा सबके पठेलियै, छौरा सब सुति गेलै, कोई आबै नहि मानलकै, तऽ आब की करियै हम? निमन के लिया बैठू ना, एहिमे कनि घुसै कहाँ? की कहै छै खा कहियौ ना, ने। या मेहमान, ये खाइए बात के करी विचार कयल जाउ। खतै केना? ओहिना ते खतै, देखी नहीं छियै केना नहीं खाइ कथी छै। लेब? कुत्ता लेब, बानर लेब, कथी लेब? पैसा लेब, नहिया लेते। 2 रुपया दही ने, 2 रुपया, 2 रुपया दऽ दही। 2 रुपया ओकरो के बात तऽ जमाना बुझि है। लियनि समधिनी। जे है भात लेने था रहबई न के भातार, जे है भात लेने कनी करयौ विचार भोजन बेरामे, कनी करयौ विचार भोजन बेरामे। ए कथी खैबै यै? कथी लेबै अहाँ? घोड़ा दिया कि हाथी दिया? एसी। एसी कहे, एसी लेतै। ला, सुनू ना, सबसे पहिले एकटा बात, एसी के फुल फॉर्म कथी है, कहू? कथी हुई? कहू, कहब ना तऽ दऽ देब। आ, ए, ओते फुल फॉर्म से बातमे चलता है। जेबै तऽ दिक्कत कब छै। कहू? जब एसी के मतलब अहाँ के मीनिंग नहीं पता है तो अहाँ एसी ला कथी कटहर ला लेब? आय हे, माटि के घर में एसी के कोन शोभा? खिड़कीए बाटे सब समधिनी लीक जी भऽ यौ, जेतै। मांगलक एसी, कोनो नहि मांगलक बेसी, दऽ देबै तऽ की हैं, भऽ जेतै? अरे चढ़ला जवानिया में कुल कुल ठंडा एसी खो जाता, चढ़ला जवानिया में कुल कुल ठंडा एसी खो जाता है। अपना सब दही न एगो एसी, एकर बहु एसी खो जाता। ई कोन बात भेलै? अहाँके बहु के ओते शौख यऽ? हाँ, बुझाइ बड़ एसी धधायल लैया। है, बड़ धधायल ए, है। लड़का के शौक है, लड़का के शौक है। लड़का देखियौ के जकरा गार पर के पढ़लू मत, हमर माय के नहीं पढ़ू। अच्छा, तऽ यहाँ गर्मिया ऐ समधिनी जी, एगो बात कहू, मोटरसाइकिल देलियै, पलंग देलियै, तऽ अहीं के बेटी अहीं के जमाए ने सुतत, तऽ एसीओ देबै तऽ हम थोड़ी हवा हाँ, खेबै। हमर बेटी के एसी के ठंडा नहीं पचै है। बोखार लागि जाइ। हाँ, ताहि दुआरे एकटा के घूरा देबै तऽ खर दऽ देब, धधरा कऽ लेब घर में। ले बौआ। आ सब प्राणी हमरा धधरा। पचे, हमरा पचे। हे, जल्दी से खा। माटी के घर है, एसी का ना पचै है। छोड़ू ने उ बात, कोनो घर है तऽ छोड़ू ने उ बात। हौ काका, हो नामो के लागी तो रहती ना। हाँ, फलनामा के एसी दल किया, ए, फलनामा के घर में दही एसी खाओ, है। दही दही खाओ, मन ठंडा हो। माछी हमर सुनो औरत है। सामधाय सरकार, हम सब गरीब पाली बारा, कनी करियौ विचार भोजन बेरा में, करी जो मोबाइल फोन करो तो उठिए। ई सब अपने कुछ नहीं बजिए, सोचिए घीच लेले है। कार्य विचार करे वाला निर्लज्जा समझे जेहन अपने हे एक बीत के तना बेटो है जन्मौ में। आधा बिका के तऽ अहीं बास टा के दै छियै, चलू ने हमर जरे। हमरा ल जेबै? सट्ठा डोरा डोर मजबूत है, पूरा दाढ़ी मोछ हम नोच लेबा। बात जे करे बात है ई के एनी काम हमर समझियौ ना। पुतहुआ पुछलकै या एसी के फुल फॉर्म कही, ओकर मीनिंग नहि भेलैया, तऽ अंग्रेजी अलुआ के पढ़ने है। नहीं, एसी के फुल फॉर्म कथी? बुद्धि वाला आदमी है पर लोभी, जे जे लोग सिखाबे है ना, ओहे ओहे करे है। तऽ अपना सब सिखा दियौ जे अपना माता केला। हाँ, अपना गाँव में बुढ़वा काका जे है बिन मोछ वाला, ओकरे सब बियाह देबी। आ ये मेहमान, वएह काकी सब कहैया जे मतार के लावल है। भगला काका है ना? आइया आइया, हजारी बाबा है ना, ओकरा से बियाह कर। भगलो काका के मोछ नहीं। हाँ। खाम ना। देख सार, हमारा जरे खाला बैठला, जब तक हम नहीं खेबो तब तक तू नहीं खाइए। अगर जे खेला तो सार दांत तोड़ देबो। सर तू नस्तो नहीं खिएले, कोई बात नहीं, अभी तो हम छी। बेटा है केना मोटरसाइकिल चल दुल्हा मांगब कहिया रुसु रुसु यौ दुल्हा सब कहिया ई कहना बाऊ मांगू यौ दुल्हा मांगब कहिया बहनोई मांगू यौ दुल्हा मांगब कहिया। जे मांगी से देबे नहीं कर छे, ई फल्ला मांगो चिल्ला मांगो। है ना पढ़ल है लिखल है। ए, छोड़ दे। अच्छा ठीक है, एगो मोबाइल, बड़ी बुद्धि आदमी है। एगो मोबाइल दिलिए ले अपना जने गाय हवा मोबाइल बउआ कोन लेबी कहि दे त। मोबाइल आईफोन। अच्छा ठीक है, अच्छा ठीक है, ला। आईफोन दऽ दे। अच्छा ठीक है, आईफोन ना। हाँ। कहू आईफोन 11 लेब, 12 लेब, 13 लेब? नहीं, आईफोन 11 प्रो। पूरा हाँ। पूरा के फुल फॉर्म कहि दे। पूरा PRO। पूरा के फुल ओकर फॉर्म। फुल फॉर्म कहैया पी सकै। ए अहाँ सब बड़ा क्लास खोलि के बैसल छी। चुप लेकिन चुप ले, चमचा लगा काट। बा बा कथी मैडम है? नहीं नहीं, आई सब कहली पर पढ़ल है पर की भाई? अंग्रेजी पढ़ला बर के कोन गहना, अंग्रेजी पढ़ला बर के कोन गहना, हुनकर सासू गछल कनी तीन गहना, हिनकर सासू गछल कनी तीन गहना। एगो सात एगो पॉइंट एगो लीड खोसाना, एगो सात एगो पॉइंट एगो लीड खोसाना, अंग्रेजी पढ़ल बर के कोन गहना, हिनकर साइरो गछल कनी तीन गहना, हिनकर साइरो गछल कनी तीन गहना। एगो हाथी एगो घोड़ा एगो गधा चढ़ाना, एगो हाथी एगो घोड़ा एगो गधा चढ़ाना, अंग्रेजी पढ़ल बर के कोन गहना। गधा हमरा कके के पसंद रहे नहीं तो। हां, एकटा के लेनु आइले एकटा के। समझिनी कहली ई बात। हां, भूख लागल छै एगो बेर त नहीं खा त मुंह न लगा ना। रे बोला रे बोला रे समझिनी। छुछु ना कही ले बेटा बियाह मार देबो सार हम तोरा। हां कहि दे जो। नहीं खेलै के। आओ दही मुंह ने लगा। हां भाई तू उछल दहन। उझेल दे पहले तू मांग पूरा कर। पहले मांग पूरा होई या मोबाइल दे दिए। उल्लू जी के लगी है। केहन लगो बउआ? या भात में कीड़ा पड़ गोर भ गेलै, देख छियै केना करैया। बरात में जरल ये। काट ले तो नाम नहीं पीपी। आमक पाता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात रे, आमक पाता झिलमिल झिलमिल फूल सन सन भात रे, एको गो में रौले भरुआ कटबौ दुनू कान रे, बहु पुछतौ के कटल कौ कान रे, घर जेबे बहु पुछतौ के कटल कौ कान रे, जकरे घरे भात निरौली वेहे कटल कौ कान रे, जकरे घरे भात निरौली वेहे कटल कान रे। समधी पात भात नरल समधी कटला हमरा सब कान रे समधी पाता भात निरौला समधी कटला कान रे, एको गो निरौले बनहा कटबौ दुनू कान रे, एको गो निरौले बनहा कटबौ दुनू कान रे। समझिनी एक गोर लागी भूख लागल ये। ये हम गोर बेटा छी के है कहू ना। बउआ खा ले ना। नहीं खेबा। अब मार तोरा के चाहिए हम देबो, देबा। एकरा सबके नहीं क्षमता हम देबो। देबा। खो। हां अरे हां देबो खो। ए हमरा सबके क्षमता केना नहीं, हम सब तो अपन बेटी देने छियै। बेटी देने छियै, जिंदगी भर हम ही पालते हैं हमर बेटा आ के। तो जिंदगी भर हमर बेटिए ना आके खियाते, आइ सुनू हमरो ना, बउआ खियाते कनिया। ना बना बना। दाल हमरे ने। ए हमरे ए ओते नहि बाजू बुझलियै कि ना अहाँ सबके भात दालि खाइके औकात नहि है जूता चप्पल खा नहीं खो नहीं खो हाँ। टेंशन नहीं ला आप जब ये दूसरी घर ना हमर सास के लेके भाग जिया अरे दिया आगू में थारी भात मारू चप्पल जूता कहाँ ओमे मारू सार के जूता ला खेले कि नहीं खेले तो सर हाँ खो अरे दिया आगू में थारी भात मारू सार के जूता ला खा केहन अब खा लगलै लेलको गे दीदी जूता ला कच कच करैया ना हाँ वही ना छलै हमर छोटकिनमा पोता धरा फिरा फिर करैया खेले कि ना खेले खेले कि ना खाए सही एहने अथी है भाई गाय तो ए खा खा जल्दी से ओ नहीं कोई मजाक करे कुछ नहीं है खाउ ना सब मजाको नहीं बुझै छियै मजाक चले बच्चा के पेम पर छलै या पेम पर थारी ने खी गिर मोर पड़े माय कते आप कहल जे बाबूजी खेली है। आइए। विधि करो एको गने रौले समाधि कटबौ दुनू कान रे एको जने भऽ गेलै माय भऽ गेलै परेशान नहि करू मला।